देखियौ, ई छै राम जानकी मन्दिर, जनकपुरके राम जानकी मन्दिर। ई मानल जानल आओर पहचानल, आओर अहाँ ई सब देख सकै छी राम जानकी मन्दिर। एहिठाम बहुत दूर दूरसँ लोक आबै छै, जाइ छै। आओर ई छै अहाँके अन्दर ग्राउंड, राम जानकी मन्दिरके ही अन्दर ग्राउंड छै। देखियौ, नीक लागैए तऽ एक बेर जरूर अइयौ अहाँ। आओर एने जे देखा रहल छी ऐसिको, तऽ ऐसिको अहाँके मण्डप छै, राम जानकी मण्डप छै, जौन ठाम श्री राम जानकी जीके विवाह भेल छै। आओर ई अहाँके राम जानकी मन्दिर छै। आओर हम आओर नजदीकीमे आबिकऽ हम दिखा रहल छी, ई अहाँके लक्ष्मण मन्दिर छै, लक्ष्मण जीके मन्दिर छथि। देखियौ, बहुत से नीक बेजाय हर चीज बिकाइ छै। एहिठाम बहुत नीक नीक चीज सब बिकाइ छै।